करै छियै यौ? जनकपुर वाली अहाँ एतऽ केना ये? यौ दिवाली छी, हमरा साड़ी नहि कीन देबै? अच्छा काल्हि कीन देब ने। ना, हमरा अखनी चाहिए। काम करै छी, देखै नहि छियै? ना, दुकान बंद करू, चलू बाजार। अहूँ कखने साँझे के रहै होइके। ना, बंद करू, चलू बाजार में चलू। नया नया साड़ी आयल छै बाजार में, सब किने छै। एबर दा नहि मानबै, लेबै ना करबै? ना, हमरा अखन चाही। चलू, दुकान बंद करू, रखू ई सब। काल्हि किना देब, चलू ना यौ, अखन चाही, चलू। ठीक छै, चलू। नहि मानबै तऽ अहाँके तऽ करऽ पड़तै, जे कहबै से करऽ ना पड़तै। चलू, हमरा। दीपावली छै। क्या एकेटा लेबै ने? दूटा लेबै। दूटा? हाँ, 2 दिन पिन्हबै ने। देखै छियै, एखन लगनो सब नहि एलै हन। हम ओ सब नहि जानै छियै, हमरा साड़ी चाही तऽ चाही। चलू, बंद करू दुकान, उठू, चलू। यही घरवाली, साड़ी दिला पैसो चाही ने। हम नहि जानै छियै ओ सब। बियाह करल छियै तऽ पैसा नहि रखे के चाही? अहाँके रखने छियै तऽ पैसो एतै तखने ने। हम ओ सब नहि जानै छियै, हमरा साड़ी कीन दू, चलू। ठीक छै मैडम, चलू। आब अहाँ जे कहबै सएह करऽ पड़तै। हाँ, चलू, चूड़ियो किना दिअ ने। अहाँ तऽ कहलियै हम मतलब साड़ी लेब तऽ चूड़ी। तऽ खाली साड़िए पिन्हबै, चूड़ी नहि पिन्हबै? चलू, अहाँ बस बहुत कंजूस छियै। चलू तऽ ड्रामा ना करू, चलू। चूड़ी वाला, कनि मैडम के एगो चूड़ी लेतै, दस दस, कनि बढ़िया चूड़ी दऽ। नवका डिजाइन में चूड़ी दिखाइयो। कोन चूड़ी लेबै? नया स्टाइल वाला जे ऑनलाइन में उठल छै ओ सब। कनि देखियौ ने अहाँ, जे पसन्द हुए से लऽ लिअ ने। देखियौ अपनेसँ। नीक नीक देबो, हाँ। देखियौ, ठीक छै? ठीक यऽ, तऽ बढ़िआँ यऽ ई। बहुत बढ़िया छै। अहाँ ई किना दियौ हमरा। केना दै छै घौ? ई छै 300 के। 300 के? बहुत सस्ता वाला नहि छै? सस्ता वाला हेतै ने। सस्ता वाला नहीं ले, सस्ता वाला ना चाहिए, ई वाला चाहिए। कारी लगै छै, नहि नीक लगत। बढ़िया लगे छै। अहाँ कुछ ना बुझै छियै, चुप रहू। सबसँ बढ़िआँ छै ई। हाँ, नया मॉडल में छै। अच्छा ठीक छै, आओर कोनो देखियौ ने, कुछ औरो लेबै? ना ना, आर कुछ ना ले। चूड़िए टा ले? अच्छा ठीक छै, ओ पैक कए दऽ। आबै छियै साड़ी लए कऽ तऽ लए लेबै। ठीक छै। ये इएह दोकानमे कपड़ा लेबै? हाँ, ये सबसे बढ़िया बढ़िया कपड़ा आवे छै दुकान में। तोरी बा, दुकान चुनने घुरै छियै अहाँ, कोन कोन साड़ी भेटै छै कतऽ। यो नीक नीक दूटा साड़ी दिखाओ। कनि बढ़िया साड़ी नौका देखेबै। डिजाइन में साड़ी दिखाओ, नीक नीक। नीक नीक। देखै छियै, हमर कनिया के पहिनै छै सूट सलवार आ कहै छै दिवालीमे जे साड़िए पहिनब। दिवाली में सब साड़ी पीने छै। से तऽ बुझै छियै साड़ी पहिनै छै, लेकिन अहाँ इएहमे नीक लगै छियै तऽ ओते महगा की लैके जरूरत यऽ? अहाँ चुप रहू। ये हम तऽ चुपे छी। जहियासँ बियाह केलहुँ तहियासँ चुपे रहै छी, अहीं बजै छी। कते अहाँके नीक सैंपल छै। छै, एहिमे कलर भेट सकैए अहाँके, दोसरो चॉइस या दोसरो। हाँ हाँ, ई हम कनि पसंद दू छै। चारि गो निकाह देखा के ने। ई हमरा पसंद छै, साइड रख करू। ठीक छै, आर आर एकटा नेट वाला साड़ी दिखाओ। एहिमे कैटलॉग छै ऊपरमे, एहिमे कलर भेट जायत। पसंद ई दूटा हमरा पसंद छै, देखियौ ने। एगो ई लालो मे। ना, लाल ते शादी में पिन्हल चलिए ना पिन्हल। हो, एते कथी लए देखै छौ? आओर एकर मोन ललचाबै छौ। ए, ई दूटा पसंद छै, ई दूटा पैक पैक कर दियौ। एकटा लए लिअ ने, दिवाली ना। छै ने। ना ना ना, 2 दिन पिन्हबै ने, 2 दिन दिवाली छै। ई दूटा हमरा पसंद छै, कीन दियौ। आरो कुछ लेबै? आर कुछ नहि ले। कुछ नहि लेबै? ना। चलू, बढ़िआँ। पाइ आनल छै? तऽ कहलहुँ दूगो साड़ियो के पाइ नहि छै, लेकिन अहाँ जबरदस्ती करै छियै तऽ आब कर्जा लिअ पड़तै ने दिवाली बस मे। हमरा दूटा साड़ी कीन दियौ आर हमरा कुछ नहि चाही। बड़ नीक साड़ी एहि दोकान मे भेटै छै। अहाँके जे बहिना सब हैत। पूरा बाजार में सबसे टॉपर दुकान छै। हँ, तऽ हुनका सबसँ कहि देबै। कते नीक नीक साड़ी छै, पूरा सस्ता दाम में। अच्छा ठीक छै, जे अपना दोकान पर जे केओ एतै ने, सबके कहबै जे इएह माँ दुर्गा फैशन मे साड़ी लै लए नीक और सस्ता मे बढ़िया साड़ी भेटै छै। ठीक छै ने? अहाँके पसन्द भेल ने? हमरा बहुत पसंद है। अच्छा चलू, ई ठीक छै। दूटा पैक कर दियौ। कोन दुनू? ई दूटा। दूटा। ये गुजारा तऽ एको गो मे चलि जेतै, रह दियौ ने। अहाँ चुप रहू, गुजारा एक टका चलि जेतै। अहाँ कुछ न बुझै छियै। बियाह केलाके बाद तऽ हम कुछ बुझनाइए बन्द भए गेलै हमर। चुप रहू, झगड़ा न करू हमरा। झगड़ा हम दिवालीमे अहाँसँ झगड़ा करब? चलू। पैसो लेबह हौ? पैसा नहि लेबै तऽ केना हेतै? आ मन खुश भेल ने आब? नहि ने? हाँ, किछु बहुत खुश छियै, चलू। आब किछु नहि ने चाही? छठ पूजा में चाही एगो साड़ी और। अरे, छठो पूजा मे चाही? तऽ? एखन दूगो दूटा कथी लेलियै यै? अहाँ चुप रहू, चलू। चुपे रहू, कुछ नहि बाजू, अहीं बाजू। हाँ।